ई की केलक? हाँ। हमरा पुतौ ना के घुसिया गेल। अरे बाप रे बाप। बुझियौ तऽ उ तऽ पुतौ से हमर जे बेचारी चिल्ला के उठल, बाबूजी बचाओ, बाबूजी बचाओ। बहिनी डोरबा काका बैठले है, बेचारा शोक में बैठल है। इहे मजा है कि जाइ छै दारू पिएबै, एकरा पुतौह लग जाके सुति रहबै। डोरबा काका, डोरबा काका। होली खेले रंगाया बीराया बधा में होली खेले ए अबीरा। डोरबा अरे काका। होली बढ़िया गाना, बढ़िया गाना गावा ना, गावा ना, सुनै छी। मंगरुआ छ रे। हाँ हो काका, की हाल समाचार? आय हो होली खेल लेला आ तखन तू चलि एला बथानी पे से हो। हमरा घर में जे मुर्गा बनल रहे जे खत्म भ गेलै, बुझली? हाँ, हाँ। आब नहीं बचल खोचल है, जो जो अता से माँ बात तो कर रही है। खरिया दारू लायल छै, तारी गुड़की वाला पीबा। आय गुड़की वाला दारू लायल छै, पीबा। ले ला है। हाँ। बोझा। हमरा गांव घर के लोग सब कहलकै हन कि सब गोरा पीलकै हन, लेकिन ढोरबा बुढ़बा नहीं पीलकै हन। ठीक है कहै छै मंगरुआ, कोन घर के लोक नहीं है जे नहीं पीने हैत, बुझला? आ हमरा तऽ एक गिलास दारुओ नहीं कोई देलक पिए ला, बुझला? आय, कहलिया उधर की हुलकी बुलकी मारै छै का? आय? कोई नहीं है तोर पुतहु सब नहीं है? ओ पुतहु सब घरे में है का। ओ तो की कर छा तू अकेले आ यहाँ पे? बेटा जे हमर गेलै। हाँ। आय ओकर तऽ दुनू गेलै कुटमारे। हाँ। होली खेले अखन तक नहीं एलै हन। ओ अखन तक नहीं एलै। पुतहु सब सुतल है? सब सुतल है। सुतल है। ला ला की ले ला गिलास लऽ के आवा ना तू। ए देखा बुझ जे बगल में रखल होतै, ला ए ला की देखा ला। सब बुझा। व्यवस्था लायल छै तोरा ला बीड़ी, हम अपना ला सिगरेट आ चखना आदा। मंगरुआ। हाँ काका। ऐं कते नीक हमर भतीजा छ तू, कते नीक छ का जे हमर ख्याल रखै छ तू। हम भतीजा भेलिया ना तऽ नहीं रखे पड़ते, रखे पड़ते ना। अरे बेटा नहीं रखे तऽ हम रखबा ना। बगल में गिलास ला, बगल बुझक एके गो इएह बेचारा हमर भतीजा है जे हमर ख्याल नीक जकाँ रखै है का। तू बड़का था, तू बड़का में पिया, हम छोटका में। आली हाँ रुको, पहले गोसाई के चढ़ाबे दे। जा ए जा हो। बुझियो ए किधर से गाना बज रहल है इतनी रात के काका? आ कतौ मंदिर मंदिर पर बजैत होतै बौआ। नींद नहीं होए है काका। उठावा बीड़ी तोरा ला ले लिया हन। हाँ ला। बुझा। हमरा तऽ बौआ बीड़िए पसंद है का, बुझला कि नहीं बुझला? हम्म। ला। आ बड़ा मजा आता। अरे नहीं छला व्यवस्था तोरा दारू के तऽ हाँ। हमरा एको बार तू खोजला हा? आँय एक अच्छा। बार कहतू रहा तऽ हम तोरा ला हाजिर भऽ जेते हाँ। रहा। आँय? अच्छा। हाँ। चीज। बड कारा है काका, बड कारा है लेकिन। रे चिकना खेबही ना? आँय हमरा नहीं जरूरत है। खाना नहीं बुझे तब। आँय? हम्म। हले चना चूर खो। लाबा ना। अरे जल्दी जल्दी पैक बनाबा ना, राति भऽ जेतै तऽ हमर माय खोजे लगतै। भरि हमर दिन बाबू के कतऽ रहतौ? बुझबे करै छह। हमर बाबू जे है कन एक नंबर के पिता है। खोजते हो। से तऽ ओहि दिना धाँइ धाँइ कत्ती से तोरा पीटे लगलो। सार बाप लेट भऽ गेलै हन। आँ? हम मन करे पीट दै के, लेकिन की करियै केना हो तऽ बाबू हो ना। एहन बात नहि बोले के चाही। मजा आवे है लेकिन धाँइ धाँइ पैक मारा। आह। आह। हे मंगनुआ। हाँ काका। अरे हमरा तऽ पीलो नहीं जाय हौ का। ए एक नंबर माल है लेकिन ओरिजिनल है वो। से तऽ सही। हाँ हाँ। करा है तें दुआरे नहीं पियल जा रहलै हन। अरे करा के रुपया दिलियै तऽ करे ना रहते कि खा रहते वो। हैं? हाँ, या, पिया पिया मजा से पिया। ओना दिन में रुपैया जे लागल। रहिती हाँ त पी खा के होली झमका दीतिए। हाँ ए नहीं पीने रही ना त्या दुआरे मन दिल नहीं लागत। अच्छा त्या दुआरे नहीं गेलिए दरवाजा पर होली अच्छा गबे ला। जल्दी जल्दी पैक मारा हमरा जाय दा लावा चकना नहीं खा तू हमरे खाली खाई दा। हाँ जल्दी जल्दी मार। अरे हाँ, काका अरे चहरला की आरो मंगबैये हो। ए भतीजा हाँ अरे तार वाली तारी दा खजूर वाला काम है। पूरा टाइट हो गेली हम। टाइट भ गेला ना? उठा अरे हम आखिरी तऽ पाइक बचलो हन हम तऽ आखिरी ये पाइक। चाहे कि कखन तू टाइट हो जा। क्या है? हाँ चीयर्स। पिया ना इहे दुआरे तऽ हम आयल छियै। बउआ। हाँ काका। हमरा से नहीं पियल जाय हो। आँय, ए हे एके गिलास है पिला ना। नहीं नहीं एके गिलास। आब हमरा घुर्मी तते लागि गेल जेना बुझाय कि धरती नाचि रहल हन। जा धरती नाचि रहल हन। धरती तऽ नाचबे करे है हो। पताल हिल रहल हन। अरे पतालो हिल रहल है। हाँ मंगरुआ। हाँ काका। जो जो ज्यादा राति भ गेलो। आँय। तोर बाबू खोजैत होतौ का। खोजे होतै। हमहूँ जाइ छी आराम करे। से तऽ सहिए कहला। हाँ, जाइ छियै। सतनाम श्याम बाबू। नहि छी सोते। कनिया ए बड़की। हाँ बाबूजी। केबाड़ी लगा लिया, केबाड़ी लगा लिया। ठीक है लगा ले छियै। आ केबाड़ी लगा के सुति रहू। ठीक है। हाँ हम बारह में सुति रहै छी। ठीक है सुति रहथिन हम गेट लगा लेलियै। ठीक। सार कहाँ के सुति नहि होइया, बड़की बड़की चिल्ला जे छै सरबा उठा देलकै अपन पुतहु के, बुझा तऽ इंतजारी करे पड़तै। सुति रहलै सुता ने। हम तऽ इहे चाहै छलियै कि कखन तोरा हम दारू पिया के सुला दिया तऽ हम अपन तोरा पुतहु लग जाके सुतिया। बाप रे सुत बुढ़वा सुत तू। कि तू सुतबी आइ तऽ तोहर पुतहु के साथे हम सुतबै, इहे दुआरे तऽ तोरा हम पियलियो हन। अरे आ सोहे गोरी खाया बलम तरसे रंग बरसे रंग बरसे। सुता काका सुता, हम तऽ इहे चाहै छली कि कखन तू सुता। बेटा मंगरुआ रसमलाई आ गुलाब जामुन दुनू हाथ ले गेलो। गुलाब जामुन रसमलाई। अरे यहाँ सब हला के काका तखनी भेज देने रहो तारी पिया का। आय तखनी तू घर में धरेला। हां हम तो तखन तो चल गेल छलिया। कन्या कता छलै ई? हम तो लुका सुतल छली काते काते बीच में जाका आ घुस गेला कन हमरा सबके कमर तर में। ओ अहाँ के बलंकट में घुस गेल छ? ना कहीं के हमरा पुतला घुसबी रे। नहीं हो, पानी मांगे गेल छलिया, पानी मांगे गेल छलिया। तू सुति रहल छल पी के, हम पानी मांगे चल गेल छलिए। रे सरबा तोरा हम नीक जकाँ चिन्है छियौ का। कथी नीक जकाँ? ऐसे कतेक बेर तू गाँव में केहन केहन कांड कऽ चुकल ही। कै बेर तू धरेली लहरिया में आ कै बेर धरेली बसवारी में आय, आ कतेक बेर तू अपन ऊपर पंचायत बैठलो रहे। बाबूजी ई बनाई के कतर पानी मांगे गेल छलै, दोसर मम्मी सब कन्या कन्या कन्या, अथी रहो अथी रहो, अन्ना नहीं होतै, एकरा गार्जियन के बजाबै छी हम, बुझलियै? आ तब गार्जियन से थुरबेबै। हैं? जा हाय, उधर कहाँ से, उधर कहाँ से, इधर इधर। कन्या मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। ए कक्का नहीं गोर लगे छै हमरा बाबू के, नहीं बोला बना उ एते तऽ बड मार बोला तऽ गेला नहीं। अरे सरबा यहाँ दुआरे की बाबूजी कला मोबाइल लेथिन। गुड़की दारू हमरा पिया क आ हमरा जे निशा में सुता देलक कि हियां पर खाड़ हुआ आ तब जाके घर में घुसि गेल। आय कक्का नहीं बाप के फोन लगा, लगा लगा। हमर नहीं याद है। देखा था बाप के नंबर नहीं याद है? नहीं बाप के नंबर नहीं याद है, नंबर लगा। जा छै कक्का भूल जा। से बात नहीं होता, बाप के पहले उपराग हम देबो। चल सरबा। एक गांव घर पे लोग सब बाप। सुनते तऽ की कहते? गांव घर के लोग सुनते त की आब तोरा इज्जत पर परवाह लागल हौ? इज्जत इज्जत पर के परवाह। चप्पल के बाला पहनाबो या मुंह में करखा पोतबो या पूरा गांव में गधा पर चल, चढ़ा चल, के चल। घुमाबो। फोन लगा बाप के, फोन लगा। नहीं याद है हमरा। बाप के नंबर नहीं पहले याद छोड़ती ना। बाप के नंबर नहीं याद। तू अथ करबी कि नहीं? आने मारियो, आने मारियो, आई नजर में धरा जा। आय बात लगा, लगा बाप के नंबर। 97 0 98 उठा के 97 0 98 सुता के 99 75 डायल कऽ के बुझियो, 99 75 डायल कऽ के। हाँ। हेलो। हाँ हाँ, के बजै छी? या पलटू जी बजै छी? हाँ हाँ। हाय, एक नंबर के यहाँ पति छी का। की भेल? जेने यहाँ छी छिहत्तरा आ तेने यहाँ के बेटा यहाँ के छिहत्तरा। की भऽ गेलै? बुझियौ तऽ आइ होली के दिन में जे एते राति के अहाँ के बेटा की केलक, हमरा दारू सार दारू सारा पिया के आ सुता देलक हन। के मंगरुआ? हाँ हाँ, आ हमरा पुतल लग घुसिया गेल छलका, बुझियौ तऽ। अहाँके पुतहु लग? हाँ हाँ। ओ तऽ हमसब मंदिर पर होली गाबै छलियै तऽ ओहि जोकर के बाबू हम जाइ छियै सुतै लए, ए पी के छलै टायर तखनिये। एक नंबर के छटल अहाँ के बेटा है, अहाँ अखनी के अखनी हमरा अंगना में आबू। अच्छा पकड़ ठीक के ध्यान छी अहाँ के बेटा के। अच्छा ठीक है, हम आबि रहल छी। ठीक है, आओ आओ। पति तऽ अहाँ कहीं के आबै है। आब आब एहि पर हे, आ घर में कला घुसलै रे। अस्तारा भाई, इधर आ इधर आ इधर। कक्का नहीं छोड़ देना, हमर बाबू एते तऽ बड मार मारते। कक्का हो करम करे खनी तोरा बाबू नहीं आयल छै। बस आओ इधर। हाँ आओ आओ डायरेक्ट। की भेलै? आय बाप रे बाप, की देखियौ की भेलै? हाँ पूछे ना बेटा से की ना सरकार यहाँ के बेटा हमरा पुतल में घुसिया गेल छलै। रे रे आय रे लबड़ा, अरे तू तो कल हम गाँव के सुतै ला, की बात है रे? हाँ कहाँ कुछो? हाँ तू ये जो रात की की कर चेत रात के होली खेले आयल छली, होली खेले। रात के होली होय तो तू हाँ अते रात के होली होय, 2 बजे रात के होली होय है। कक्का होली खेले आयल छली? हाँ? होली आय हाँ? तू तो गोली गोली खेले छल ना बाप पुतौ संगे। साला ई बाप के हमर नाक टिक साला के बाप बाबू अकेला चक्कर में पंचायत की कई बार हमरा भऽ गेल, क्या बेर पकड़ा? ओहे ना कहै छी का। ई हमर नाक टिकटा के राखि देलक ई, मिला कि नहीं? ई पूरा यौ गाँव में। पलटू जी, दिन समय खराब है का, सबेर सकाल अपना बेटा के बियाह कऽ दियौ, नहीं तो कहीं उड़हर गेल रे भाई काई कुछो नहीं हाथ लगे वाला है। और ये तो अगला साल कह देबे, बड़ा खराब की बात एते रात के तू सब हल्ला करै छ? बुझियौ पी के छारे बुझल एकरा की कहै छ, होली के दिन में सब आदमी होली मनेलक, राति में आराम कऽ रहल है। नींद में छलियै। आ ई शर्मा की केलक, साँझे आ कऽ हमरा की केलक, दारू पिया देलक। के मगरुआ? हाँ, हमरा चौकी पर सुति रह, हम सुति रहली। हाँ एकरा कहले चल जो बौआ राति भऽ गेलै। हाँ ई की केलक, हमरा पुतौ ने घुसिया गेल। अरे बाप रे बाप। बुझियौ तऽ उ तऽ पुतौ से हमर जे बेटा चिल्ला कऽ उठल, बाबूजी बचाओ बाबूजी बचाओ। बुझियौ तऽ ई फिर हमरा ई साला ई नाक कटा तोरा देलकै तू फिरो। की कहले छलियो जब होली के दिन है, खा पी के सबेर सकाल लोग सुते ला कि तोरा इएह काम करे कहै छल रे तू साला के हमरा ख्याल हमर इज्जत पर रखबे कि न रखबे तू? हां कोनो ख्याल नहीं हमरा, हमरा जे 11,000 रुपया दंड दिया तखने छोड़ा। हां ई बढ़िया बात कहै छथिन बाबू। आज के दही जौन के 11,000 रुपया। छियै। हमर नाक काका हां एकरा पहिले बढ़िया रे एक साल में कम से कम हमरा 1 लाख रुपया जुर्माना दे पड़ी सब ओकरा चक्कर। तू केना देखलही कि ढोरबा काका बूढ़ सूढ़ है, पिया देली आ तब तू केना घर में घुस गेली? उहे एकरा- सुना। आ हमर बेटा सब एकरा कुटुम्ब पहिले- गेल है। एकरा पहिले बढ़िया से हम अपना हाथ से धोइया। हाथ बहुत दिन से हमर साफ नहीं भेल हन। सार तू कह तऽ धो दै छी। धुए है। बौआ, धरा जेबा। हैं? धरा जेबा क काका, तू मना कर छ तऽ छोड़ दै छी। हाँ। चल, तोरा जे बुझाय उचित से तू कर। ओकर बाप दम दऽ देतै, बात खत्म हो जेतै। हाँ, तऽ कर। लौ 11,000 रुपया। यौ। अरे दही ना, अब कुकर्म करबी तऽ दही ना यौ 11,000 चाचा रुपया। सुनू ना, एकरा की करियो, आब मारियो पिटियो नहि, बुझलियै? बहुतेक मार खा गेलै है। एना करू, आब जे है एकरा पैसा दऽ दियौ कुछ, हाँ। ना, घर घरारी हम बेच के दऽ दिए हरेक। नहीं, आब नहीं गलती आ दिए करते। हमें जो पैसा सबके। अहाँ के बेटा फूट के हाँ? जुआन भऽ गेल है। देखियौ, मोछ के पमी देखियौ चलि गेलै है ना, ओहिके बाद दाढ़ी से निकलि गेलै, कंठ से फूटि गेल है ना। ई साला छुछुनरा है बे करे। ई की कहते लोग, नाक टिकटवा के पलटुआ के बेटा हिन कुकर्मा है। बाप रे बाप। एहि दुआरे जल्दी से कोनो रिश्ता तय कऽ कऽ आ एकरा जे बियाह शादी करवा दियौ, करवा दियौ, नहीं तऽ नाव कटा देत अहाँके नाक। काका, छिछियैनी धोले छले जान। हे भौजी, अहाँ सबसे माफी मांगब। कुत्ता मिला जाए, कोई ना पूछे। चलो चलो, ई सब बात जा हो हल्ला नहीं करिए अब के हो हल्ला अपने में। हिनकर लक्षण पड़ल, हिनकर बेटा के। अच्छा, जे हम दऽ दै छियै। जहने बाप जहने बेटा रहतै कि ने। हमरा पास अभी 5,000 रुपया है। आइ तऽ छोड़ देते हम सब, पसारि देते, पसारि देते। कनिया, हल्ला गुल्ला नहीं करू, देखो। हल्ला करा नहीं। हिनकर घर में गेलै ते भी चल जेतै, दोसर कोइ तऽ हिनकर छोड़ देला रहथिन के। की करबै, गलती छुछुनरा करे तऽ की करबै? 5,000 रुपया लऽ लिअ आ 6,000 रुपया काल्हि दऽ बेटा, देबै। क्लास करू ना, हाँ। 5,000 रुपया पूरा है? हाँ। काल्हि 6,000 दऽ रहलियै। हाँ, हँ। काल्हि काल्हि बिके हम दऽ देबै। लऽ जाओ, लऽ जाओ अपना बेटा के। चल, ई साला ई ए, नहि मारियौ काका, नहि मारियौ आब। छोड़ एक दियौ। लाख रुपया हमरा एक साल में हे, जुर्माना करवा आब देलक। एहन कहियो गलती नहि रहैया में करब। तऽ कहियो बांस में तऽ कहियो मकई में, एकरा से हम तंग भऽ चुकल। एकरे चक्कर में एकर my फांसी लगा के मरि गेलै। बुझियौ, बुझियौ। चना के खेत, चना के गाछ में फांसी लगा के मरि गेलै एकर my. शेर तो मरि गेलै, सब से कला रार भऽ गेली। आँय, लऽ जाओ, लऽ जाओ। नीक से रहतै तऽ बियाह शादी कऽ देबै तऽ पुतहु आयत, एगो रोटी बना के खियात। ई तऽ छुछुनरा तऽ सब जगह से नाक टिकटा देलक। मंगरू, आब लक्षण सुधार ले भाई, बुझली? जे नहि करबै अहाँ कुकला बेटा जे जे नहि गलती कराबै। सलती भेल, हमरा माफ कर दे। आइ दिन के बाद नहीं हम कुछो करब। आब नहि करबै। सरकार पर एगो बैठ कर, चल। बैठ कर। कह ले, कह ले, की करबी कह ले, ठीक हो। की करबै? बाल बच्चा के सामने में घुटना टेके पहिले की करिए की हम? करबो? आँय? तोरे बेटा ने कालो। जा जा, भऽ गेलै। चल। जा जा। आइ दिसन से गलती करी तऽ पूरा देखी तू। टोल के लोग सब उठि गेल, कहाँ के लोग का। आइ तो के टोक टोक टोकै छा तू, जा जा एतऽ से। का कहै छियै, चल तू, ठीक, चलो, होशियार आदमी छौ, ध्यान रखिए ई सब पर, ठीक है? हाँ हाँ, हम ध्यान रखबै। चलू घर में। हम जाइ चलू। छियै। बाबू, हम सब जा छियै आ हियाँ पी खा के दोसरा कोई आ जेता, फेर न घुसा देथिन घर में। नहीं नहीं, हम समझलही? मुँहे पर सुतबै, हम मुँहे पर सुतबै। हिनकर अपन चाले निमन है, ओही के चलते कहै छै चल रे छोटके, चलू चलू, आ काल पता चल छोड़ देबै। बुझियौ, बुझियौ का। आइ देखलियै ससकरा बाबू, अपने सब देखलियै, आँय, केहन युग आबि गेलै, केहन जमाना आबि गेलै कि छाड़ा सब जे है इधर आधा देखलक कि घरमे नहि है कोई मरद पुरुख कि सुट दही घुसि गेल। बुझियौ, ओ सरवा एते सातिर आदमी छल कि हमरा पिया कऽ, खिया कऽ आ नशामे सुता देलक, आँय, आ सुट दही घुसि गेल हमरा घरमे। आँय, एनो धिया पुता होइ है का यौ सरकार? गार्जियन सब तऽ बहुत बहुत सपना देखै है बाल बच्चाके प्रति, जे बाल बच्चा जे पढ़ि लिख कऽ नाम रोशन करत ताकि गर्व से सीना चौड़ा हमर हुए। लेकिन देखियौ न, कटौ ना, धिया पुता सब केहन भऽ जाइ है का जे बाप मायके पगड़िए खसा दै है। बुझली कि नहि बुझली? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ओ लड़का केलकै हन, ओहन गलती भूलि के नहि करब। जे गार्जियन कहै ओतने काज करब, बुझली कि नहि? ई सब चीज बहुत हानि वाला चीज होइ है का, बुझलहुँ? जाओ जाओ, राति 2 बजे है का, आराम करैके बाकी है, जाइ छी आराम करै लए।